सब केना छी अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब नीक होबै। सावन के बहुत बहुत बधाई। अहाँ सबके देख सकै छी सब सावन के तैयारी कर रहल है। देख सकै छी सब भागि गेलै हँ, देखते मातर वीडियो बना रहल छी से। देख सकै छी सब सावने के तैयारी कर रहल है, सब हरा कपड़ा पहिन तैयार और सब रील बनेते हँ। देखियो गाइस, हमरा सबके आयल छियै हँ, तालाब छै ओते आयल छी जल ढारे ला भोला बाबा के। आइ सावन शुरू भऽ रहल है। देख सकै छियै कते लोग सब छै, सब आयल यऽ हमर हेल्प करे ला। देख सकै छियै गंगा छी से तकरा तऽ अहाँ सब जानते होबै पहिलेसँ। देख सकै छियै ओतऽ छै एगो बेलपत्र के पेड़ छै, ओतऽ जेबै अहाँ सब देख सकै छी। मिलै छियै। देखियौ गाइस, हम जे छै से अखनी पानिमे खेलाइ रहल छियै। देख सकै छियै बहुते नीक लगै छै। पानिमे जाइके मोन नहि होइ छै, मोन होइ छै लेकिन साड़ी भीज जेतै ताहि दुआरे नहि जा रहल छियै। छै गाइस, हम अहाँ सबके कहने रही कि ओतऽ एगो बेलपत्रके पेड़ यऽ, ओतऽसँ जाइ छी बेलपत्र आनैके लेल। देख सकै छियै हमर सिस्टर छियै, सेहो जा रहल यऽ हमर हेल्प करैके लेल। आओर बहुत लोग जे छै से ओतऽ यऽ, देख सकै छी बैठल यऽ, रील बनबै यऽ सब। देख सकै छियै ओतऽ बेलपत्रके पेड़ यऽ, दूगो यऽ, एगो फड़ै यऽ एगो नहि फड़ै यऽ। तऽ कहै छै फड़ैवलामे से तोड़बाक चाही, भोला बाबाके बेलपत्र चढ़ेबाक चाही। देख सकै छियै कते नीक नजारा छै। सावन तोड़ि रहल छै, देख सकै छियै कते नीचामे छै। तऽ ओतऽ हम 3 पत्तावला जे छै से चुनि चुनि कऽ लऽ रहलियै हँ। देख सकै छियै अहाँ सब जे कहियो चढ़ायब तऽ 3 पत्तावला बेलपत्र ही चढ़ायब भोला बाबाके, अच्छा होइ छै। 2 पत्तावला हमरा नहि पता यऽ कि किया नहि चढ़ायल जाइ छै, लेकिन एतेक पता यऽ कि नहि चढ़ायल जाइ छै 2 पत्तावला या 1 पत्तावला, 3 पत्तावला चढ़ायल जाइ छै। अहाँ बेलपत्र देख सकै छी, लेकिन बहुते गन्दा यऽ नीचामे सबमे। गाइस, एतऽ हमर माँ जे छै से ब्लाउज सबके भाँज लगा रहलै हँ। अहाँ अभी अहाँ सावन सब गोटे सबके के अहाँ सब गोटे के प्रणाम करै छियै। देखियौ मिथिला से छियै आ देखियौ सारे दिन हमर की काम रहै छै से अहाँ सबके देखा दी कि हम खाना बनेनाइ। और देखियौ हमरा बहुत सारे कस्टमर के देखियौ जे मतलब कपड़ा सब छै, देखै छियै अहाँ सब कपड़ा सब बहुत छै सारे बहुत, और कपड़ा घरमे भी छै, बहुत सारे कपड़ा छै। देखै छियै अहाँ सब सारे दिन हम इएह ब्लाउज बनाबैत रहै छियै आ थोड़ा टाइम बचै छै तऽ अहाँ सबके बीच अहाँ सबके बातचीत करि दै छी, कुछ वीडियो बना लै छी। सहेली कहियौ ई अखन आयल हन तऽ अखन आयल तऽ देखियौ अखन ई अपन शकल देखाबियौ। कुछ सहेली अपना बारेमे बताउ, कुछ बताउ बताउ बजे के छै, कुछ बताबे के छै। हाय कहियो, बाय कहियो, हेलो कहियो, कहि दियौ अपना दर्शक सबके, कहि दियौ, हाथ लगे कहि दियौ, हाथ लगे कहि दियौ। अहाँ सब केना छी? उम्मीद करै छी अहाँ सब बहुत बढ़िया है, बहुत अच्छा है, बहुत आनंदी है। सावन चलि रहल छै आ भोला बाबा के खूब अच्छा से अहाँ सब पूजा करू और हमहूँ सब कहबै भोला बाबा के अहाँ सब प्रार्थना करू, विनती करू जे वर्षा हेतै तऽ काल्हि से जरूर रोपनी चालू भऽ जेतै। ताहि दुआरे से सावन छै, बाबा भगवान के बहुत विनती करू और हमहूँ करै छी सब गोटे मिल जुलि कऽ।